घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमा के अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमा के अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। विस्तृत शान्ति सम्झौता सेना के कहने बाधा सब सुलझायब नवनियुक्त रक्षा मंत्री पौडेलक कहब। वर्तमान सरकार में कांग्रेस आ मधेशवादी दल सब सेहो सहभागी हैत, एमालेक महासचिव पोखरेलक कहब। धनिक आ गरीब बीचक खधिया पैघ भेला सँ ओहि के घटावा सहयोग के दोबर करऽ लागल बेलायती अंतर्राष्ट्रीय विकास राज्य मंत्री डनकन के स्पष्टोक्ति। पाकिस्तानक पेशावर शहर में आत्मघाती हमला, 34 के मृत्यु, 41 गोटे घायल। आ नेदरलैंड्स द्वारा भारत समक्ष 190 रनक चुनौती प्रस्तुत। नवनियुक्त रक्षा मंत्री विष्णु पौडेल आई पद बहाली कैलने। रक्षा मंत्रालय पहुंच कर पद बहाली कैला तुरंते बाद पौडेल विस्तृत शांति समझौता सेना के कहने बाधा सब क्रमशः सुलझायब बतौलनि। नेपाली सेना परिवर्तन के आत्मसात कहने कहैत मंत्री पौडेल कहलनि जे नेपाली सेना के व्यावसायिक आ सुदृढ़ बनाव के पहल करब। नेपाली सेना राष्ट्र के गौरव रहल उल्लेख करैत ओ सेना सदखन राष्ट्रीय अखंडता के पक्ष में रहल बतौलनि। नवनियुक्त मंत्री पौडेल माओवादी लड़ाकू के समायोजन विस्तृत शांति समझौता आ अंतरिम संविधान अनुसार हैत। गृह मंत्रालय में पठावक एमाले अस्थायी समिति के निर्णय उल्टाबैत प्रधानमंत्री एवं एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल पौडेल के रक्षा मंत्रालय के जिम्मेवारी देने छल। प्रस्तावित मंत्रालय नहीं पौला से मौन पौडेल रक्षा मंत्रालय में पद बहाली कर या नहीं कर के विषय में विभिन्न अनुमान भ रहल समय में ओ जिम्मेवारी स्वीकार केने छथि। पौडेल वरिष्ठ नेता द्वय माधव कुमार नेपाल आ केपी शर्मा ओली पक्षधर छथि। गृह मंत्री में प्रस्तावित पौडेल के रक्षा के जिम्मेवारी देला से नेपाल आ ओली असंतुष्ट छथि। नेकपा एमालेक महासचिव ईश्वर पोखरेल वर्तमान सरकार में कांग्रेस आ मधेशवादी दल सब सेहो सहभागी हैत दावा कैलने। प्रेस चौतारी नेपाल आई राजधानी में कहने कार्यक्रम में महासचिव पोखरेल वर्तमान सरकार वामपंथी के मात्रे नहीं भ राष्ट्रीय सहमति के हैत दावा कैलने। ओहि के लेल एमाले दिस सँ लचकता के संग मंत्रालय के विभाजन कैल जायत हुनक कहब छलनि। महासचिव पोखरेल शांति प्रक्रिया के पूर्णता भेटला के बाद लोकतांत्रिक संविधान जारी नहीं होब धरि एमाले वाम या दक्षिणपंथी ध्रुवीकरण के पक्ष में नहीं ठार हैत प्रश्न कैलने। तहिना ओ 7 सूत्रीय सहमति में हस्ताक्षर भेला सँ माओवादी लड़ाकू के हटले सुरक्षा निकाय नहीं बनत उल्लेख कैलने। बेलायती अंतर्राष्ट्रीय विकास राज्य मंत्री अलान डनकन नेपाल में गरीब आ धनिक बीचक खधिया बड़का भेला से ओहि के घटावा सहयोग के दोबर करऽ लागल बतौलनि। आई सहयोग घोषणा करऽ लागल बतबैत डनकन कहलनि जे एहिठाम 10 गुना स्रोत बढ़ितो गरीबी रह सकत, मुदा धनिक आ गरीब बीचक खधिया घटाबऽ के पहल कर रहल छै। बेलायत नेपालक राजनीति में हस्तक्षेपकारी आ साम्राज्यवादी नीति नहि लेने ओ दावी कयलथि। अपने सब विकास सँ राजनीति, शांति प्रक्रिया, आर्थिक सहयोग में सहयोग करऽ चाहने ओ बतौलथि। गरीबी न्यूनीकरण के कार्यक्रम सभाग प्रभावकारिता बुझा अपने 4 दिना भ्रमण के बीच में सेहो मध्य पश्चिम आयल ओ बतौलथि। सार्वजनिक लेखा परीक्षण आ पारदर्शिता रहला सँ बेलायती सहयोग के कार्यक्रम सब प्रभावकारी रहल कहलनि। सुशासन, आर्थिक उन्नति, सहस्राब्दी विकास लक्ष्य आ जलवायु परिवर्तन कम कर वातावरणीय कार्यक्रम में बेलायती सहयोग दोबर करऽ लागल राज्य मंत्री आलान बतौलनि। जनमुक्ति पार्टी के 4 राष्ट्रीय महाधिवेशन आइसन नवलपरासी के कावासोती में शुरू भेल। महाधिवेशन के उद्घाटन पार्टी अध्यक्ष एवं सभासद मालवीर सिंह थापा कैलने। 4 दिन धरि चलवला महाधिवेशन से पार्टी एकल नेतृत्व से सामूहिक नेतृत्व में जायत। पार्टी के समावेशी बनावा हरेक इकाई समिति में 33% महिला राख जगह विधान संशोधन कैल जायत पार्टी लुम्बिनी अंचल संयोजक कर्ण बहादुर सुनारी जानकारी देलनि। अहिना पार्टी संविधान जल्दी बनावा आ शांति सुरक्षा के मांग करत बताओल गेल। महाधिवेशन में 56 जिला के 800 प्रतिनिधि आ पर्यवेक्षक सहभागी अछि। महाधिवेशन में हांगकांग, जापान आ बेलायत सहितक देश सँ सेहो प्रतिनिधि सब सहभागी भेल पार्टी जनौलक अछि। नया संविधान के विवाद समाधान के लेल गठित संवैधानिक समिति अंतर्गत के उपसमिति विवादित 75 मध्ये 30 टा बुंदा में सहमति जुटलक अछि। आब नया संविधान में मिल नहीं सकल 45 टा बुंदा मात्र बाँकी अछि। संपूर्ण विवाद समाधान कर उपसमिति के फागुन मसांत धरि के समय देल गेल अछि। उपसमिति के आई बैसल व्यवस्थापकीय अंक के स्वरूप निर्धारण समिति के प्रतिवेदन पर विमर्श भेल छल। तहिना संघीय व्यवस्थापिका के सदस्य सबके उमेर, व्यवस्थापिका के कार्य विभाजन सहितक विषय में सेहो उपसमिति में सहमति भेल अछि। प्रतिनिधि सभा सदस्य सबके संख्या 240 से कम राख के सहमति भेला के बादो कते राख के निष्कर्ष लागल नहीं सकल अछि। एहिसँ पहिने केन्द्र में 2 सदनात्मक व्यवस्थापिका राख के सहमति भेल छल। उपसमिति के आगामी बैसार में शासकीय स्वरूप के विवादित विषय में विमर्श कयल जायत जनाओल गेल अछि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव देश के विकास के लेल शिक्षा अनिवार्य शर्त रहल बतौलनि अछि। समान रूप में महिला आ पुरुष शिक्षित रहल देश सब विकास में आगू रहल चर्चा करैत हो विकास के लेल शिक्षा में जोर देबाक चाही बतौलनि अछि। सर्लाही के लालबंदी में आई जनज्योति बहुमुखी कैंपस के 10म वार्षिकोत्सव समारोह में सहभागी भेल राष्ट्रपति यादव शिक्षा, स्वास्थ्य आ वातावरण देश के मेरुदण्ड रहल उल्लेख कयलनि अछि। विकसित देश सब सँ हमरा सबके किछु सिखबाक चाही कहैत हो महिला आ पुरुष समान शिक्षा पौला के कारण ओ देश सब विकसित रहल बतौलनि अछि। तहिना सब गोटे के शिक्षा क्षेत्र के विकास में जुटबाक चाही हुनक कहब छलनि। एहि बीच ऊर्जा संकट देश के उद्योग धंधा खत्म कयने कहैत ओ ऊर्जा संकट हटनाइ जरूरी रहल बतौलनि अछि। ओ चूरे पर्वत श्रृंखला सँ तराई के फाँट धरि 60% जनता के बसोबास रहल आ चूरे के विनाश सँ ओहि क्षेत्र के जनता प्रभावित भ रहला पर चिंता व्यक्त कयलनि अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। पाकिस्तानक शहर पेशावर में आई भेल एक आत्मघाती हमला में कम से कम 34 गोटे के मृत्यु भेल अछि, 40 से बेसी गोटे घायल भेल अछि। पेशावर पुलिस के वरिष्ठ अधिकारी अब्दुल कलामक अनुसार स्थानीय लोक सरकार के समर्थक नेता काला खान के पत्नी के नवाजे जनाजा पढ़ा रहल समय ई विस्फोटन पेशावर के इलाका मतनी में भेल अछि। ओ कहलनि जे जखन नवाजे जनाजा शुरू भेल त एक गोटे 15 से 20 साल बीचक आत्मघाती हमलावर नजदीक पहुंच कर अपने आप के बम से उड़ा लेलक। एहि नवाजे जनाजा में करीब 80 गोटे सहभागी छल। विस्फोट के बाद घायल के पेशावर के अस्पताल में भर्ती कराओल गेल अछि आ पुलिस आ अर्धसैनिक बल इलाका के घेर लेने अछि। उम्हर स्थानीय तालिबानक प्रवक्ता हमजा खान टेलीफोन क एहि आत्मघाती हमला के जिम्मेवारी लेलक अछि। ओहिसँ पहिने पेशावर आ अन्य कबायली इलाका में सरकार के समर्थक नेता के निशाना बनाओल गेल अछि। एहिसँ पहिने काल्हि सेहो पाकिस्तान में विस्फोट भेल छल, जाहि में 20 गोटे के मृत्यु भेल छल। सोमाली समुद्री लुटेरा अपहरण कयने भारतीय नाव के छोड़ाबऽ के समय सीमा आई खत्म भ रहल अछि। एहि बीच अपहरित के परिवारजन चिंता में अछि आ भारत सरकार पर कार्रवाई करऽ लेल दबाव बढ़ा रहल अछि। समुद्री लुटेरा सब अगस्त 2010 में मिस्र के मालवाहक जहाज एमबी सुएज के अपहरण कयने छल। एहि जहाज पर 6टा भारतीय के अलावा 4टा पाकिस्तानी, 4टा श्रीलंकाई आ मिस्र के 11 गोटे सवार अछि। एकरा सबके छोड़ऽ लेल अपहरणकारी $40 लाख के मांग कयने अछि। आप सुनल जाओ अहीं सबके बीच से लाल गेल जनावाज। गोपाल यादव ते पीरा मरका में सरकारी भी बंद होला के कारण गाँव गाँव से अबै छै, दूर दूर से अबै छै, लेकिन अभी मतलब भूखे प्यास से अबै छै, लेकिन काम न होइ छै। काम न होला के बाद परेशानी भऽ गेल, घर काम सेहो छूटि गेल, ताहिके बाद अपनो एहिठाम काम छूटि गेल। जते पीड़ा होइ छै लऽ के मतलब सरकारी निकाय जते भी छै ने सम्बन्धित कार्यालय व्यक्ति सब है, सबके हम इएह अपील करबै अपना अपना समय बढ़िया दिक्कत दऽ के कार्य के अपन काम ईमानदारी पूर्वक साफ करो, तऽ आम जनता में बहुत असर पड़ जेतै। रामपुर दास सरकारी काज करै लेल सबमे प्रमुख विहीन छै, ताहिसँ जनता में बहुत असर पड़ रहल छै। गाँव गाँव से जनता सब अबै छै सरकारी काज में काम होवे के लागि, लेकिन ये प्रमुख सब नहीं रहला के कारण से फिरता घुरता चल जाए छै, मतलब समय में काम नहीं मिल रहल है। प्रदीप अधिकारी सरकारी हस्पिटलहरू के बारेमा भनौँ, हस्पिटलहरू बन्द हुँदाखेरि हाम्रो बिरामीहरूलाई धेरै असर पर्छ। बेलामा औषधि गर्न सकेन भनेदेखि उसको ज्यान खतरामा पनि हुन सक्छ। विजय कुमार यादव। अखन अपने की भऽ गेल छै, पहिने जनप्रतिनिधि छलैया, कर्मचारी सब अपने के टाइम टेबुल ऑफिस में रहै छलै, लेकिन जनप्रतिनिधि नहि भेला के कारण से अपने के हुनका सबके जे छै के दबाव नहीं भऽ रहल है, ताहि दुआरे अपने के लापरवाही ऑफिस कऽ रहल। सर अपने काम जे है से गाँव घर के जनता के अपने के जे है से कार्य नहीं भऽ रहल है सही ढंग से, दुआरे की जे अपने के गाँव घर से अबै छै ओकरा बाद में ओकर काम नहीं होइ छै, फेर घुरि के जाइ छै। आब खेल समाचार। आईसीसी क्रिकेट वर्ल्ड कप अंतर्गत अखन भारतक दिल्ली में भ रहल नेदरलैंड्स आ भारत बीचक खेल में नेदरलैंड टॉस जीत पहिने बैटिंग करैत 46.4 ओभर में सम्पूर्ण विकेटक नुकसान में 189 रन बनौलक अछि। नेदरलैंड्स के तरफ से बल्लेबाजी करैत सर्वाधिक कैजेंसकी 28, बैरेसी 26, बोरेन 38 रन बनौलनि अछि। भारतक गेंदबाज जाहिर खान 3 विकेट, पीयूष चावला आ युवराज सिंह 2-2 विकेट आ आशीष नेहरा 1 विकेट लेलनि अछि। एम्हर 190 रनक चुनौती पाउने भारत समाचार तैयार कर धरि में 5 ओभर में बिना विकेटक नुकसान में 43 रन बनाकर खेल रहल अछि। भारत तरफ से अखन सचिन तेंदुलकर आ वीरेंद्र सहवाग बल्लेबाजी कर रहल छथि। तेंदुलकर 20 आ वीरेंद्र सहवाग सेहो 20 रन बनाकर खेल रहल छथि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 26 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। विस्तृत शान्ति सम्झौता सेना के कहने बाधा सब सुलझायब नवनियुक्त रक्षा मंत्री पौडेलक कहब। वर्तमान सरकार में कांग्रेस आ मधेशवादी दल सब सेहो सहभागी हैत, एमालेक महासचिव पोखरेलक कहब। धनिक आ गरीब बीचक खदिया पैघ भेला से ओहि के घटावा सहयोग के दोबर करऽ लागल बेलायती अंतर्राष्ट्रीय विकास राज्य मंत्री डनकन के स्पष्टोक्ति। पाकिस्तानक पेशावर शहर में आत्मघाती हमला, 34 के मृत्यु, 41 गोटे घायल आ नेदरलैंड्स द्वारा भारत समक्ष 190 रनक चुनौती प्रस्तुत। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित हैब। नमस्कार। मिथिला के कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर, देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार, सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी एच जानकी FM 106 megahertz, G H Janaki FM 106 megahertz, G H Janaki FM 106 megahertz.